जनकपुर वाली। हाँ। आइ my गेलै बुढ़ा पेंशन उठबै ले, बुझलियै? हाँ। मैं कहै छी जे कनि आइ आगर से बिरिया के तरकारी, पोरो के साग, लापसा के भुजिया, मरचाई के तरुआ, करैला के भफोड़ा, परवल के तहाँ से झाबा लगल तरुआ क्या के राखि दियौ। My एते खेतै, खुशी से अपना आरके मटवारा पैसा देतै। अपना आरके दुनू गोटा काल्हि खिना मार्केटिंग करै लए जेबै। हेतै। सुनू ने। हाँ। हमरो एगो पायल बना दिलियै, माँ के ढुआ देत तऽ। पायले बना देब अहाँके, पायल बना देब। एकटा डाँड़ में सिकड़ी बना देब, एकटा गर्दन में लॉकेट बना देब। हेतै। नथिया का ठुआ नथिया बना देब आ कान में जे ये उ झुमका। हाँ, झुमका आ साइकिल के फिरबिल बना देब। झुमका। हाँ, झुमका। हाँ। आ सुनू ना। हाँ। आ और की? आरो कुछो नहीं है। हमरा एक दूटा ना साड़ी बढ़िया कीन देब। अपना आर के शॉपिंग करे लए जेबै। हेतै। आ साड़ी सेहो हमरा कीन देब की। निर्मली जेबै शॉपिंग करे लए, नहीं तऽ दरभंगा। हेतै। हेता। एना करू ने, अहाँ जे छै से चट के जे छै से अंगना आर उबरि लिअ, बुझलियै? हाँ। आ हम जे छै चौक पसाइ छै से हम तरकारी तरुआ भुजवा नेने आबै छी। हेतै। सुनू ने, तरकारी उरकारी सब कथी लायब? तोरा आइ पनीरे लऽ आउ। पनीर? हाँ। बाप रे, बुढ़िया जे ना मुँह में सुनू ना। जका के माँ अयतै ने तऽ माए से लऽ लेब ढुआ, तब लायब। हाँ, सो हेतै, सो हेतै, सो हेतै। ना? हाँ हाँ हाँ। हेतै। ताबे हम घर झाड़ि लै छी के कनि बढ़िआँ हाँ, से। बढ़े लिअ। हेतै। बाप रे बाप, हमार माय लेकिन मानऽ पड़त वास्तव में, जाहि दिना से जे सरकारी टका उठबऽ लगलै ये बुढ़ा पेंशन, ओहि दिना से जे हमरा घर परिवार के रौनक के कुछ अलग भए गेल छै। लेकिन एक रति माय के जे तकलीफ देबै, बाप रे, तब तऽ छोटका बेटा के रंगा रंग कए देतै हमर माय। सबसँ बेसी मानबै हम माय के के टका आबै छै ने। अंगना आर बोरि लिअ। घर बहारि देलियै। कतऽ जाइ छियै? हे जनकपुर वाली। हाँ। आइ जे छै हाँ तेल में के रसून मरचाइ गरम कए कऽ हाँ माय कहै छै से तरवा खड़ेर देबै। हेतै। बुझलियै? हेतै। आ हमहूँ रहबै साइडमे। या चलि आयल माँ? हाँ, एबै ने तऽ। माँ ये। हाँ। ढेरा देलक बूढ़ा पिलसुन। बाप रे, हेगे मैं गई है नहीं आने गे, ये नहीं आने बागे। हमार मैं कते नीक गो, हमर मैं सुगा सन गो, हमर मैं मेहनत। जय माता की जय। कथी के खुशी छै तेरी? माय गे, खुशी नहीं बुझली कथी के छौ। सुन न। हाँ। पैसा तऽ तोरा सिकड़ी कीन देलियो ई। माय, ई बलियो नीके लगै छै ने आब। हाँ, आब तोरा नीके आइये। लगै छै। हमहूँ लेलियै। छोड़वा के तऽ देखै छियै बा। पैसा तऽ गेलै सही। अथी के है पैसा मूल पर छै, चंद के देखै पैसा छियै, पर सिकरी से गप बला छै। से बना देने है तऽ ढुआ बचल होतै। आ बुढ़ियो के गो देखियौ ने, मुंह से नीचा से एरी से जो अपन बनेर काम निकलल। कर गऽ। चनिये चनिये देखलकौ है। जे पैसा छै कत, पैसा तऽ सब चलि गेल। एते दिन से ओहि सबके देली तऽ नहि भेल रहे, ना। आइ हमरा कीन देली तऽ मुंह लटकि आ एकटा गेलै। हमहूँ कान मे लए अच्छा लेलियै। हे, बेसी दादागिरी नहि कर। आ एते दिन से देलको बूढ़ा पिल से उठा के तोरो के की करली? एते दिन से बूढ़ा पिल लेली जे पेट में हानि छै ने, पेट जे छै से कतऽ जाने। दुई खेपी के टका नहीं उठेने रहिए, 24,000 उठले या। एकरा एकटा ई सिकड़ी कीन देलिए। ये बुढ़िया तऽ करे वाला नहीं है। आ बुढ़िया गर्दन में सिकड़ी, कान में, नाक में सब छाड़ लेलकै। तऽ दुई पाली के एकरो कीन देलिए, छोड़ा जाइ छलै ए, हरदम। तऽ कनियो एकटा एतनी बाला नहि। कीन देलिए। हमरा घड़ी कीन देलिए तऽ देलकै। दुनू प्राणी के मुंह लटकि गेल। ओहि समय के जैते छली तऽ हमरा कहियो लटकल रहौ मुंह? सएह तऽ। ए, तोरा कनिया छौ? आ कनिया नहि छै तऽ हमरा शौख नहि छै पिन्है आ कोइ के? एतनी सोना ने रहती, हमरा कनिया के मंगलसूत्र बना देती तऽ कह तऽ कते नीक रहतिए। तोरा खातिर पनीर आनने छियै, परवल आनने छियै, करैला के भरुआ बना कऽ चट चट के काम कऽ कऽ बेचारी के किछो नहि देलकी बना कऽ। ई भेलो तरीका माय? अब गेलै यो कांच कुमार रहे, जमान रहे, ओकरो बहुत दिन क्या रहे, बुढ़िया गेलियै तऽ की तोरा ने हम मरैत काल में तोरा एक लोटा पानि तक की एक बूंद पानि तोरा मुंह में नहीं गिरे देबौ। टुनकी वाली बुढ़िया। तब तोरा एकर जो बियाह ने नहि करबा, उएह बेटा धान तोरा देखबै। साथ गे, देतौ। हमर बोल अरे तऽ टुनकी नहि देतै वाली पाइ। ठीके ओकर मुँह कान में तेल नहि लगेतै मौगी जी हमरा। का जहाज आ तोहर चलै। बहुरिया जेबै तऽ तारा बीचे में टेंशन हाँ। मरते तऽ हमर बहुरिया सेवा बर्दाश्त करते ना? हाँ। कथी लए मरि जेतै हमर माय बीचे में? देखै छी आगाँ छै कखनी मरि जाय। हाँ, ध्यान हमरा करी। कहलियै, काला दे दे माय गे, हमरा अरे कहलियै, अरे काला अरे दे दे। टांग टूटत रे, मरबै ने तऽ तोरे सिकरी बोल मांगा दे। उताबे हमरा। सिकड़ी दई दबो। बोलू हैया ले सिकड़ी ले ले आ ले सिकड़ी कथी ले दै छी तू हे गे टोरन के चाबी जे दै छै तोरा कथी ले पेट झड़ै छौ की हेतै एकटा ओकरो दे ओते ना दली तऽ नहि भेला आइ तू एकटा बनेली तऽ ओहि सबके आइ जड़ि गेलै पर देखलो ने खुशी तोरा सिकड़ी देलियै ने तऽ एकरे ने आब रहि गेलै हमरा कखनी रहि गेलै हमरा कखनी गे, हेतै तू हमरा हे हे गे, बनी। ओकरा सिकड़ी दऽ देलियै काल्हि भने हम बियाह कए के एबै आ हमर जे कनिया आता मुँह तकन तू की देबी ए कहे 6 महीना जितिया गरबा रे ऊपर आब हेतै ने रे गोरिया सब भेलै। हमरो जे भऽ गेलै तकरा इज्जते नहि आ जकरा भेलै तकरा ला सोची दे दी सब कुछ हले हम नहीं लेबे कुछो नहीं लेबे बुझली ना रे देखी हले चौड़ा केना केना करै यो ले छै पकड़ हले बुझली ना अरे राख ने रे गई आते ना वो सब बदली हम एहि कुछ ठिना एहि ठिना के जे कहला बुचाय के तऽ टिक भेल था हले हम कुछो नहीं लेबे आते ना वो सब बदली हमरा कुछ भेल खोलू, नहीं खोलू। आ एकटा सिकड़ी बना के आन लिए खोलू, तोरा खोलू। ऐसे आते अथी भाग रहली दे सब कुछ दे दे ओकरे नहीं लेबे हम कुछो घर ना। वाला के कते निमन लगे अरे वाह। अरे देलियै तऽ की भेल तोर घर वाली हेतै तऽ नहि हेतै ला रे माय ला देखली दे। ओए हमरा घर वाली छै तऽ हमरा कहानी मरे गाना में छोटका रहन के घड़ी तू बनि एहन गेली। सेम में रह दे ना हमरा देखली सबटा लेलकै तऽ लियम दे नीक भेलौ ने तोरा तऽ की करियै ओकरा हम नहि दियै देखी तऽ कते निमन लगी है आ देखी तोरा घर वाला कते निमन लगी ओकरा नोच नाच के तऽ लाइए लेलकै। निमने लगे हमर घर लेलकै नोच नाच के हमरो या तोरो लेलकै ये माँ हम माय के गांव पर चार गोड़ा के देखे आबै छियो गे हमर माय पूरा पिलसिन के ये देखे जा ओ लोग तरह एक पांच गोड़ा के ये एगो तो चोरो ढुका देलकै हमरा घर में हाँ, ये, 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 चार ये। पांच कोई के हमहू जाइ छी माँ देखा अभी हमर सास के बुढ़ा पिलसुन के की जो ना और सब कुछ जो आइन के उठा उठा दे ने दे नीक हेतौ तोरा अरे तू कोनो मन के स्थिर कर बुझली दिलीप तोरो देबू बुझली एक बेर देली तऽ लेली आ फेर हमरा कहै छै देबौ पर हमरो चीन चाइन लेलकै घेत के तोरो चीन चाइन लेलकै हे दुनू प्राणी के एते नहि दिना ने से चाही। गई एते दिना से देली तऽ हम कहियो कुछो बाजल दियो आइ जे हमरा बना के ले तऽ ई हमरा दए दे ई हमर घर वाला के दए दे आइ ओकरा दए देली तऽ बड़ नीक भेलो ने हमरा एहि दिन से नहि दिए कुछो बना के हम अपने जहिया कमेबै तहिया हम अपन बहू के देबै आ लबै एते मन के आकुत करै छी तू हैं की करबै हम मरि जाइए मन के जाइ घर से हम चलि जाइत रहब निकलि के हमे बुझली हेबे ले गेलो दुनू प्राणी रामलाल ओकर तू बोलो जे मरल लगबी ना तो एक चूरो पानि नहि देबो तू रहना बना बाजार में बोयती बोयती ना करे आ नाना के जे पैसा उठा के आनि देली तो सबके दे देली सबके रे बुझली ना कहलकै पैसा छै तऽ प्यार छै बेटा छै पुतहु छै आ पैसा नहि छै तऽ छुच्छा पड़ल छी हम नहीं जाने छी कुछो बुझली ना पैसा अच्छा प्यार छी हम नहीं जाने छी कुछो बुझली ना जे जे मन से से कर बुझली ना और आन हम आप तऽ कहियो दिन जबो नहीं आ मरैत काल में एक चोरो पानि नहीं देबो आ देखबो के उठा के आनि दै छौ पैसा आ तब बाँटिह देखबो की की करै छी तोरो कर बुझली ना जे जे मन से से नमस्कार सादर प्रणाम हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत रखना चाहिए अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए तो अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के और अपने सब रामलाल सोम मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल चाहिए अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुल इंटरटेनमेंट लैत रहू नहीं हाँ ये